नमस्कार, हम आयल छी आइ झंझारपुर प्रखंडमे। एहिठाम आइ मुसहरीमे एलहुँ हेँ आ मुसहरीके दुर्दशा हम देख रहल छी जे अखनो ई भारतक भविष्य अछि। ई जतेक देख रहल छी ई भारतक भविष्य अछि। ओहुना लोकसभ कहै छथि जे ई जे समाजसँ बिलोंग्स करै छथि या ई जे समाजके ई बच्चा सब अपने देख रहल छी जे भारतके तकदीर अछि, एकरा बारेमे हम अहाँ सबके बताबऽ चाहै छी जे मुसहर समाज अखनो सबसे निचला पैदान पर अछि। गरीबी, भूखमरी, अशिक्षा, ई तमाम तरहक बीमारी जे अछि से एहि समाजके ग्रसित केने अछि। कोनो एहन अहाँके परिवार अखनो मिथिलाञ्चल हुए या कोनो आओर जगह हो, अहाँ घुमि कऽ देख सकै छी एहि परिवारके देखऽवला केओ नहि छथि। अखनो धरि जँ बच्चा सबके शिक्षाके आवश्यकता अछि तऽ हिनका गार्जियनोमे ओहि तरीकाके ई जिज्ञासा नहि रहैत अछि जे हम अपना बच्चाके इसकुल पठाबी। सङ्गहि इहो कारण अछि जे गरीबी एतेक अछि जे बच्चाके गार्जियन सब कमाए खटाएमे लागल रहैत अछि, जन बनिहारमे काम अधिकांश करऽवला होइत अछि। जँ ओहिसँ किछु नीक परिवार होइत अछि तऽ ओ बाहर जाकऽ खटैत अछि। ई बच्चा सब पर देखियौ जे हम अपनेके जे वस्तु स्थिति देखा रहल छी जे हकीकत इएह छै जे अहिना रहै छै, एहिमे कोनो तब्दीली नहि अहाँ देखबै। चाहे झंझारपुरमे देखिए, मधुबनीमे देखिए, जयनगरमे देखिए, दरभंगामे देखिए, अथवा अहाँ पटनोमे जाकऽ देख सकै छी जे माझी ओहिठाम कहबै छथि तऽ ई माझी छथि, इहो जीतन राम माझी छथि, इहो जीतन राम माझी छनि, इहो जीतन राम, मतलब अहाँ जे माझी परिवार जे देख रहल छी इएह अछि, इएह हकीकत छै। बौआ अहाँ सब की करै छी अखन? खेलै छियै अखन। खेलै छियै। इम्हर आउ, अहाँ बढ़िआँ एका बजै छियै। खेलै छियै आ पढ़ै नहि छियै? स्कूले बंद। स्कूल छै बंद, इहो बड़का मुद्दा छै। लॉकडाउन छै, कोरोना वायरस के कारण जे छै से स्कूल बंद कऽ देने छै, बच्चा सब अखन पढ़ि नहि पबै छै, सएह ने? हँ। अच्छा, स्कूल जे चलैत रहै छै तऽ स्कूल जाइ छियै की? हँ। एहिनाहिते बिना कपड़े में जाइ छियै? हँ। अच्छा अच्छा, हँसै छियै। अहाँके की नाम अछि? संदीप कुमार। संदीप कुमार। बाबूजी के की नाम अछि? राम प्रकाश सदे। एम्हर आउ बौआ, भागियो नहि, एम्हर आबैया सब गोटे। हम अहाँके सबके बतबै छी, अहाँ सबके समाज के दशरथ माझी के चिन्है छी? दशरथ माझी के? नहि। माझी के चिन्है छियै? दशरथ माझी के चिन्है छियै? नहि। दशरथ माझी के चिन्है छियै? नहि। नहि चिन्है छियै। अच्छा, मोदी जी के चिन्है छियै? हाँ। नीतीश कुमार के चिन्है छियै? हाँ। नीतीश कुमार के चिन्है छियै? हाँ। मोदी जी के चिन्है छियै? हाँ। इएह बात छै जन जागृति, एकरे कहल जाइ छै जे दशरथ माझी के नहि जानै छै। आउ मेरा बहुत बच्ची सब, आओ मेरा। मुदा देश के जे प्रमुख चेहरा छथिन, चाहे मुख्यमंत्री हुए, प्रधानमंत्री हुए, हुनकर चेहरा सब गोटे जानै छै, चूँकि न्यूज चैनल पर अबिते रहैत अछि। वास्तविकता इएह छै। लेकिन दशरथ माझी एहि परिवारसँ एकटा एहन महापुरुष भेला हन जे कुछ दिन पहिनहिए हुनकर मृत्यु भेलनि हँ। आ हम अहाँके बता दी बौआ जे दशरथ माझी अहाँके परिवारके ओ महापुरुष छथि जे ओहि गाममे पानि नहि मिलै छलै। हुनका परिवारके पानि लाबऽके लेल लगभग 3 कोस घुरि कऽ आबऽ पड़ै छलैए, बुझलियै? माने पानि पीबऽके लेल या मवेशीके लेल, घरके लेल, तऽ पानि जे छै से 3 किलोमीटर से ओहि गाँवके जते छै महिला सब लबै छलै। तऽ ओ ठानि लेलखिन जे ओहि बीचमे की छलै तऽ पहाड़ छलैए, जे पहाड़के कारण घुमि कऽ जे छै से पानि लऽ कऽ अबै छलै, पानि नहि मिलै छलैए। आइ ओहि पहाड़के ई अपन जीवनके अन्तिम क्षणमे काटि कऽ रास्ता बना देलकै। यानि मोटा मोटी 400 500 लम्बाइमे जे पहाड़ छलैए ओहि पहाड़के काटि कऽ रास्ता बना देलकै। आ रास्ता बना देलकै तहन जे छै से ओहिके सड़कके नाम रखल गेलैए दशरथ माझी सड़क। अब अहाँ सोचि सकै छियै कि अहीं परिवारके बारेमे अहाँके जानकारी नहि अछि। अहाँके जानकारी अछि की? हमरा हुनकर तऽ नहि एम्हर आउ, जानकारी। एम्हर आउ। हुनका बारेमे जानकारी अछि? हुनका बारेमे नहि, जीतन माझी के बारेमे। जीतन राम मांझी नेता छथिन तैं जानकारी अछि, लेकिन ओ महापुरुषके बारेमे अहाँके जानकारी नहि? नहि अछि, नहि अछि। आइ अहाँके जानकारी भऽ रहल अछि? आइ भऽ रहल अछि। तऽ मिथिला दस्तक टीम इहो काम करै छथि जे सामाजिक क्षेत्रमे जे महापुरुष छथिन हुनका बारेमे यदि महिलाके या हुनका समाजके बारेमे नहि पता छनि तऽ हुनका हम बताबऽ चाहै छी जे ई जतेक देख रहल छी ई दशरथ माझी अछि, ई देख रहल छी जीतन राम मांझी अछि, मुदा एकर विकास जीतन राम मांझी जकाँ एखन नहि अछि, कारण शिक्षा नहि छै। अच्छा, शिक्षाके लेल अहाँ जे छै से बच्चा सबके पढ़ाबऽके लेल व्यवस्था करै छियै? जी जी, व्यवस्था तऽ कऽ रहल छी। अच्छा, एहिठाम से कएटा बच्चा जे छै से मैट्रिक केलक? 3-4 गो केलक। 3-4 टा इतिहास बनलैए? हाँ हाँ हाँ। अहाँ 4 टा जे पास कर गेलै, कते घर छियै एहिठाम? कम से कम 50-60 घर। 60 घर छियै, मोटा मोटी 70 घर हेबे टा करबै। चूँकि अहाँ हमरा जे कहि रहल छी एहि 70 घरमे 4 टा मैट्रिक पास केलक, ई कोनो बड़का इतिहास नहि भेलै? हाँ, नहि, ई तऽ नहिए भेल। हाँ, लेकिन एकटा इतिहास ई भेलै जे पास केलक, से ने? हाँ हाँ हाँ। हमरा ई बताउ जे कएटा सरकारी नौकरीमे अछि? एम्हर आउ, जे बाजब से एम्हर आउ। अच्छा, ई बताउ जे ई जे व्यवस्था अहाँके गाममे अछि, एहि व्यवस्थाके लेल केकरा दोषी अहाँ मानि रहल छी? ककरा? गार्जियन का? गार्जियन के। तऽ सबसँ पैघ बात ई अछि जे गार्जियन अखनो धरि एहि बच्चाके पढ़ाबऽके उद्देश्य बनाबे, पढ़ाबऽके लेल ठानि लिए तऽ निश्चित रूपसँ एहि बच्चामे बदलाव हैत। ई काल्हिक जे छै से जीतन राम ही जीतन राम मांझी बनत, इहो जे छै से दशरथ मांझी बनत, इहो जे छै से भुइयाँ बनत। जे आइ भुइयाँके जनै छियै? नहि जनै छियै। ई अहाँ सबके देवता पितर जे छै भुइयाँ जकरा अहाँ कहै छियै, तऽ हँ, तऽ ओ देवता नहि छथिन, अहाँके महापुरुष छलथि। बुझलियै ने? तऽ एहिके बारेमे एहि बच्चा सबके पढ़ाउ, आ एहि बच्चा सबके पढ़ेबै तखन जखन हमर अम्बेडकर शिक्षा केंद्र, डॉक्टर अम्बेडकर शिक्षा केंद्र जे अपने एहिठाम स्थापित केने छी, ओहि शिक्षा केंद्रमे अहाँ सब 2-2 घंटाके जे पढ़ा रहल छी ओहिमे पढ़ाउ। जखन लॉकडाउन खुलतै एहि बच्चा सबके बढ़िआँ के कपड़ा लत्ता, सबके कपड़ा छै मुदा गन्दा छै, अकरो कपड़ा छै मुदा गन्दा छै, अकरा कपड़ा किएक नहि छै? अकरा पढ़ाबऽ नहि चाहै छै हिनकर गार्जियन। तऽ ई समाजमे तब्दीली अहाँ सब आना चाहबै कि नहि? एम्हर आउ, अहाँ एम्हर आउ। ई हम एकटा मैया से बात करै छी जे चाची छथिन, ई कनि अहाँ राखू तऽ, हँ आउ एम्हर आउ। अहाँ ई बताउ जे बच्चा सबके पढ़ाबऽके लेल जे छै से सुविधा एहिठाम अछि कि नहि? हँ अछि, लेकिन वएह दूरस अछि, इसकुल बन्द छै। अखन बन्द छै ने? एहिसँ पहिने जे इसकुल अहाँके बगलमे अछि तऽ इसकुलमे किएक नहि बच्चा सब पढ़ऽ लए जा रहल अछि या बढ़िआँ जकाँ किया नहि पढ़ैया? नहि पढ़ै छै से नहि पढ़बै छै तैं नहि पढ़ै छै। एकरा अहाँ केकरा दोषी मानै छियै? मास्टरके। अच्छा, मास्टरके दोषी मानै छियै। आ ई बच्चा सब जे एनाहिते घूमैत फिरैत रहैया, कहियो जे छै से एकरा अपना जखन खाना बनबै छियै तऽ चूल्ही लग जे छै से बगलमे अगलमे बैठा कऽ पढ़बै छियै? हँ पढ़बै छियै, पढ़बै छियै। हँ यौ, अहाँके मम्मी सब जे छै से बैसा कऽ पढ़बैया? हाँ। आँय? पढ़बैया? हाँ। पढ़बैया? हाँ। अच्छा बताउ तऽ, अ आ के पढ़ि सकै छी से बताउ, हाथ उठाउ तऽ जोर से। बलजोरी उठबै छियै? एम्हर आउ, एम्हर आउ, बाजू तऽ आवा। ओ आ हर्षी दुर्गी हर्षु दुर्गु। अच्छा एबीसीडी पढ़ू तऽ। A B C D E F G H I J K L M N O P U R S T U V W X Y Z. बहुत बहुत धन्यवाद, अहाँ काल्हि ताली बजा दियौ हिनका के लेल। हाँ, तऽ आब हम अहाँके कहऽ चाहै छी जे सामाजिक परिवर्तन, समाजके जे गरीबी छै ओ गरीबी कोना हटतै? ई समाज सब दिन भुइयेमे सुतल रहतै, तऽ एहिके लेल हम तमाम एहि परिवारके कहऽ चाहब जे अहाँ सब बच्चाके पढ़ाउ। सब दिन जे छै से जने बनिहार हिनका बना कऽ नहि राखू, ई भारतके भविष्य अछि। आ सब दिन यदि हिनका जने बनिहार बना कऽ रखबै, जखन दोसरके ऊपर डिपेंड रहबै कि सरकार हमरा ई दै छथि ओ दै छथि तऽ हम ओहिपर डिपेंड रही, तहन तक जे छै से इहो बच्चा वएह बात सिखतै। जहन ई बढ़िआँ बढ़िआँ इसकुलमे पढ़ऽ जेतै तहन एकरा एहिसँ ज्ञान हेतै कि नहि हमरो जे छै से दशरथ मांझी बनऽके छै, एहि बिहारके मुख्यमंत्री बनल छलाह हन, तऽ हमहूँ जे छै पढ़ि लिख कऽ जे छै से कोइ अम्बेडकर बनत, केओ जे छै से डॉक्टर बनत, केओ जे छै से अहाँके इंजीनियर बनत, केओ जे छै से क्लर्क बनता। तऽ अहाँ सब गार्जियन सब सब गोटे जे छै बच्चा सबके पढ़ेबै ने? हाँ, पढ़ू, पढ़ू, पढ़ेबै, हाँ, पढ़ेबै। गरीबी में रहब, दू एकटा रोटी कम खायब, लेकिन बच्चा सबके पढ़ेबै? सबके पढ़ेबै, पढ़े, हाँ, पढ़ेबै। हाँ, अपने फाटल चिटल कपड़ा पहिरबै, लेकिन बढ़िया बच्चा सबके हाँ, पढ़ेबै? पढ़ेबै। बढ़िया कपड़ा पहिरेबै? हाँ, पहिरेबै। पहिरेबै। काकी, हमर बात सुनै छियै? हँ। तऽ बच्चा सबके पढ़ाबै ला कहबै ने बौआ के, अहाँके जे बेटा छै तिनका कहबै ने बौआ सबके पढ़ाओ? हँ, पढ़बै छै हमरा। पढ़बै छै, बढ़िआँ बात छै। ओनाहितो ई समाजमे जे गरीबी, अशिक्षा, जे कोनो तरहक जे बीमारी अछि, एहिके लेल समाज सङ्गे सरकार सेहो दोषी अछि। तऽ हम निश्चित रूपसँ तमाम लोकसँ आग्रह करब जे एहि परिवारके अहूँ सब सहयोग करू, जे अहाँ परिवारमे जतऽ अछि हुनका प्रयोग करू, सहयोग करी। बहुत बहुत धन्यवाद। हमर एते देर अहाँ जे चैनल देखलहुँ मिथिला दस्तक, एहिके लेल अहाँके धन्यवाद।